नमस्कार, टुडे समाचार में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम अंजलि। समाचार शुरू करी। मधेश केंद्रित 7 दलीय मोर्चा के जागरण अभियान में जनमत पार्टी सहभागी नहीं भेल प्रशंसा। मधेश केंद्रित 7 दलीय मोर्चा के जागरण अभियान में डॉक्टर सीके राउत नेतृत्व के जनमत पार्टी सहभागी नहीं भेल अछि। रूपन्देही 3 के उपनिर्वाचन के लक मोर्चा में मतभेद भेला बाद जनमत पार्टी मोर्चा सहभागी नहीं भेल। असार 12 गते बैसल मोर्चा के बैसार से रूपन्देही 3 में होबबला उपनिर्वाचन में साझा उम्मीदवार उठेबाक निर्णय केने छल, मुदा वह निर्णय के विपक्ष में जाकर जनमत पार्टी रूपन्देही 3 में अपने उम्मीदवार उठेबाक निर्णय सेहो केने छल। तेकरा बाद वह पार्टी मोर्चा के कोनो गतिविधि में सहभागी नहीं भेल अछि। मोर्चा के जनजागरण अभियान काठमांडू के कालिका स्थान स्थित अमृत भोग पार्टी पैलेस में एक कार्यक्रम आयोजना क शुरू कयल गेल अछि। मोर्चा काठमांडू, भैरहवा, नेपालगंज, कैलाली, विराटनगर, राजविराज, जनकपुर आ वीरगंज में जनजागरण अभियान कर लागल अछि। कार्यक्रम में मोर्चा के शीर्ष नेता सब संघीय लोकतांत्रिक मोर्चा गठन के आवश्यकता आ औचित्य बारे प्रश्न पारबाक बताओल गेल अछि। बीतल चैत में घोषणा भेल मोर्चा में उपेंद्र यादव नेतृत्व के जसपा नेपाल, महंत ठाकुर नेतृत्व के लोसपा नेपाल, राजेंद्र महतो नेतृत्व के राष्ट्रीय जनमुक्ति पार्टी नेपाल, डॉक्टर सीके राउत नेतृत्व के जनमत पार्टी, हृदय त्रिपाठी नेतृत्व के जनता प्रगतिशील पार्टी आ विशेष चंद्र लाल नेतृत्व के तामालोपा आ रेशम चौधरी संरक्षण रहल नागरिक उन्मुक्ति पार्टी सब रहल अछि। आम जनता पार्टी आजपा के अध्यक्ष एवं पूर्व मंत्री प्रभु शाह सरकार मधेश के विपद संकटग्रस्त क्षेत्र घोषणा केने मुदा राहत पैकेज के कोनो योजना नहीं लेबाक सरकार के मूर्खता भेल टिप्पणी केने छथि। बारा के कलैया स्थित उद्योग वाणिज्य संघ के सभा हल में आजपा द्वारा आई आयोजित कार्यक्रम के संबोधन करैत आजपा अध्यक्ष शाह राहत पैकेज बिना सुखा क्षेत्र घोषणा से पीड़ित के और पीड़ित बनौने बतौलनि। मधेश में जल संकट देखैला बाद सरकार मधेश के 8 जिला के विपद संकटग्रस्त क्षेत्र घोषणा केने छल, मुदा सरकार एखन धरि राहत के कोनो पैकेज लाभ नहीं सकल हुनक कथन छल। शाह पीड़ित के तत्काल राहत पैकेज सहित दीर्घकालीन रूप में पाइन के समस्या समाधान में सरकार लागू पड़बाक ध्यान आकर्षण करौलनि। आजपा 12 के अध्यक्ष राजकिशोर शाह के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में आजपा केंद्रीय कार्यालय के सदस्य सब अशोक लामा, त्रिभुवन शाह, उमेश कुशवाहा लगायत के विशेष सहभागिता रहल छल। ओ सब जल संकट भेला से जिला के किसान स सर्वसाधारण नागरिक सब सेहो दुख पाबि रहल बतौने छथि। मधेश सरकारक नेतृत्व फेरबदल के चर्चा कम भेला बाद मंत्री हेरफेर के अवस्था सेहो तत्काल के लेल टरल अछि। एक वर्ष में मंत्रिमंडल हेरफेर करबाक कहल गेलो पर संघीय गठबंधन मौन रहला बाद तत्काल मंत्री हेरफेर नहीं हेबाक देख में आयल अछि। मधेश प्रदेश के मुख्यमंत्री सतीश सिंह तत्काल मंत्री हेरफेर हेबाक अवस्था नहीं रहल बतौलनि। संघीय गठबंधन सह प्रदेश सरकार में सहभागी मंत्री सब हेरफेर के बारे में एखन धरि कोनो संकेत नहीं दिला सँ तत्काल के लेल वह संभावना टरल हुनक कथन अछि। एक वर्ष कार्यकाल पुगल कहैत जनमत पार्टी अपन मंत्री सबके जेठ में फिर्ता बोलौने छल। जनमत अपन मंत्री फिर्ता बोलौला बाद मधेश सरकार में मंत्रिमंडल पुनर्गठन हेबाक चर्चा सेहो व्यापक भेल छल, मुदा मुख्यमंत्री सिंह के अनुसार संघीय सत्ता गठबंधन सँ और मंत्रिमंडल पुनर्गठन बारे में स्पष्ट संकेत नहीं दिला सँ तत्काल मंत्री परिषद के हेरफेर संभावना कम रहल अछि। संघीय सरकार में नया गठबंधन बनला बाद बीतल वर्ष जेठ में गठित मधेश सरकार में हाल प्रमुख सत्ता घटक नेपाली कांग्रेस, एमाले, जनमत आ लोसपा सहभागी रहल अछि। तहिना सरकार निर्माण भेला के एक वर्ष पुगल अवधि में सत्ता साझेदार जनमत पार्टी जेठ में अपन 2 मंत्री फिर्ता बोला कऽ नया चेहरा पठाबि चुकल अछि। तैयो प्रदेशक राजनीति में सक्रिय खास कऽ कांग्रेस मुख्यमंत्री के नेतृत्व फेरबदल के कसरत में लागि पड़ल अछि, मुदा वह कसरत असफल भेला बाद मंत्री हेरफेर के अवस्था सेहो एखन रोकायल अछि। सत्तारूढ़ दल भीतर आंतरिक शक्ति संतुलन मिलाब बाकी भेला सँ हेरफेर प्रक्रिया ढिलाई भेल बताओल जाइत अछि। रौतहट जिला के फतुआ विजयपुर नगरपालिका 10 दुधियावा में रवि दिन भिनसर भेल सवारी दुर्घटना में घायल भेल 2 गोटे में से 1 गोटे के मृत्यु भेल अछि। भिनसर करीब 10:22:30 बजे विजयपुर से जंगल सैया जा रहल प्रदेश 2003-005 पर 3 नंबर के मोटरसाइकिल के विपरीत दिशा से आबि रहल लाल नंबर के प्लेट के पिकअप गाड़ी से ठक्कर देने छल। दुर्घटना में मोटरसाइकिल चालक कठरिया नगरपालिका 5 निवासी नेपाल प्रहरी के पूर्व असई 60 वर्ष के सुशील कुमार छेत्री के दायां पैर में गंभीर चोट लागल छल त पाछा सवार हुनक श्रीमती 55 वर्ष के रीता रोक्का के पैर में सामान्य चोट लागल छल। घायल दंपति के इलाजक लेल तखने एम्बुलेंस पठौला बाद वीरगंज स्थित नेशनल मेडिकल अस्पताल के डॉक्टर पूर्व असई छेत्री के मृत घोषणा केने इलाका प्रहरी कार्यालय विजयपुर के प्रमुख इंस्पेक्टर सुरेंद्र यादव बतौलनि। दोसर घायल रोक्का के आ हुनक बेटा के इलाज नेशनल मेडिकल अस्पताल में भ रहल जानकारी प्राप्त भेल अछि। मोटरसाइकिल के ठक्कर दऽ कऽ चालक पिकअप तीव्र गति में चला कऽ फरार भेल छल। दुर्घटना स्थल में प्रहरी चौकी असई बिंदेश्वर प्रसाद यादव के कमांड में 3 गोटे के टोली सेहो खटल अछि। मावी आगा रहल सीसीटीवी कैमरा के ठक्कर द क भागल पिकअप गाड़ी के नंबर को 2 त 3263 देखायल इंस्पेक्टर यादव कहलनि। वह गाड़ी के संपूर्ण विवरण खुला बाकी रहल आ खोज तलाश जारी रहल प्रहरी जनौलक अछि। ठक्कर देने सवारी साधन एखन फरार रहल अछि त मोटरसाइकिल प्रहरी के नियंत्रण में रहल अछि। सप्तरी में प्रहरी गोली चलाकर 2 गोटे नशीला पदार्थ कारोबारी के नियंत्रण में लेलक अछि। रवि दिन भिनसर 11:25 में विष्णुपुर गांवपालिका 1 बड़ी वीरपुर सा 200 ग्राम ब्राउन शुगर सहित 2 गोटे के पकड़ने लागू औषध नियंत्रण ब्यूरो के एसएसपी कृष्ण कोइराला जानकारी दिलेन। पकड़ाइल में 27 वर्ष के विशाल राय आ मनोज राय रहल अछि। हुनका सबके पकड़ा प्रहरी द्वारा 2 राउंड हवाई फायर सेहो कयल गेल छल। ब्यूरो संगे स्थानीय प्रहरी सेहो खटल छल। परसा में श्रीमती के पीटपाट क क हत्या केने आरोप में श्रीमान पकड़ायल अछि। परसा के जीरा भवानी गांवपालिका 5 शंकर सरैया मुसहर टोल रहबला 24 वर्ष के श्रीमती अस्पतलिया देवी के हत्या आरोप में श्रीमान जीतन माझी पकड़ायल अछि। श्रीमान जीतन बाद विवाद के क्रम में पीटपाट कैला पर अस्पतलिया के घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। जीतन के प्रहरी नियंत्रण में राखि क और अनुसंधान आगा बढ़ाओल गेल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बीतल 2टा आम निर्वाचन में सर्वाधिक मत ला क विजय भेल बतौने छथि। सूर्य प्रसाद श्रेष्ठ द्वारा नेपाल में निर्वाचन इतिहास संबंधी लिखल गेल पुस्तक रवि दिन काठमांडू में विमोचन करैत ओ एना बतेला। ओ कोनो धन आ बल प्रयोग नहीं क क कोनो प्रकार के अनफेयर चीज नहीं क क कोनो बूथ कब्जा नहीं क क आ ककरो धमकी नहीं द क कोनो अनुचित क्रियाकलाप नहीं क क स्वच्छता के साथ जनता सर्वाधिक मत द क जीतल जिक्र केलनि। ओली 2048 साल के निर्वाचन में पैसा खर्च नहीं क क विजय भेल सेहो कहलनि। वही बेर में पार्टी निर्वाचन क्षेत्र झापा जेबाक लेल मात्र 200 रुपया देने आ वहु में 20 रुपया बचत केने ओ दावी केने छथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली तुर्कमेनिस्तान के आवाज शहर में आयोजना होवला भूपरिवेष्ठित विकासशील राष्ट्र सबके तेसर संयुक्त राष्ट्र संघीय सम्मेलन में सहभागी होगा नेपाली प्रतिनिधि मंडल के नेतृत्व करैत आई प्रस्थान करता। यह साउन 20 से 23 गते धरि अर्थात 5 से 8 अगस्त 2025 तक आयोजना होवला सम्मेलन में तुर्कमेनिस्तान के राष्ट्रपति सेरदार आ संयुक्त राष्ट्र संघ के महासचिव महामहिम एंटोनियो गुटेरेस के औपचारिक निमंत्रण में प्रधानमंत्री ओली वही ठाम जा लागल परराष्ट्र मंत्रालय जनौलक अछि। सम्मेलन में कम विकसित राष्ट्र सबके विश्वव्यापी समन्वय ब्यूरो के अध्यक्ष के रूप में सेहो प्रधानमंत्री ओली संबोधन करता। ओ सम्मेलन के एक उच्च स्तरीय गोलमेज बैसार के सह अध्यक्षता करबाक साथे और विविध कार्यक्रम में सेहो संबोधन करबाक कार्यक्रम रहल मंत्रालय जनौलक अछि। सम्मेलन के अवसर में प्रधानमंत्री ओली विभिन्न देश के प्रतिनिधि मंडल प्रमुख सब संघ आ संयुक्त राष्ट्र संघ आ और अंतर्राष्ट्रीय राष्ट्र संघ संस्था के उच्च पदस्थ पदाधिकारी सब संग भेंटवार्ता करता। हुनक भ्रमण टोली में श्रीमती राधिका साक्य, प्रमुख सलाहकार विष्णु प्रसाद रिमाल, संघीय संसद के सदस्य सूर्य बहादुर थापा छेत्री आ उच्च पदस्थ सरकारी अधिकारी सब सेहो सहभागी हैत। प्रधानमंत्री ओली साउन 23 गते स्वदेश घुरबाक कार्यक्रम तय भेल अछि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड देश में एक बेर क्रांति आ नया विद्रोह आवश्यक रहल बतौने छथि। पार्टी केंद्रीय कार्यालय पेरिस डाँडा में आयोजित कार्यक्रम में पूर्व प्रधानमंत्री सेहो रहल अध्यक्ष प्रचण्ड प्रतिक्रियावादीसब षड्यन्त्र कऽ रहल बतबैत एकताबद्ध भऽ कऽ प्रतिरोध करबाक कहलाह। अपना जनयुद्ध होइत शान्ति प्रक्रिया, संविधानसभा आ एखनो जीवित रहबाक कारण दोसर क्रान्ति करबाक लेल भेल हुनक कथन छल। ओ एखन शान्ति प्रक्रियाके बाँकी काजके उपाय लगेबाक विषय आगा बढल बतबैत एहिमे सेहो चलखेल भऽ रहल आ अपनासब एकताबद्ध भऽ कऽ काज नहि करब तऽ बादमे कठिनाइ आबऽ सकबाक ओ जनौने छथि। राष्ट्रिय परीक्षा बोर्ड 2081 साल के कक्षा 12 के परीक्षा के नतीजा यह हप्ता सार्वजनिक कयल जा रहल अछि। परीक्षा बोर्ड के अध्यक्ष महाश्रम शर्मा आबऽवला 3-4 दिन भीतर नतीजा सार्वजनिक करबाक तैयारी केने बतौलनि। बोर्ड एहि वर्ष बैशाख 11 सँ कक्षा 12 के परीक्षा संचालन की तैयारी केने छल, मुदा शिक्षक महासंघ द्वारा कयल गेल आंदोलन के कारण परीक्षा बैशाख 21 गते सँ जेठ 2 गते धरि संचालन भेल छल। परीक्षा में 5,21,11,525 गोटे परीक्षार्थी सहभागी भेल छल, जाहिमे नियमित दिस 3,55,108 आ आंशिक दिस 1,15,617 गोटे परीक्षार्थी परीक्षा में सहभागी भेल बोर्ड जनौलक अछि। सुखाग्रस्त बनल मधेश में किछु दिन सँ लगातार भारी बरसात भेल अछि। सरकार संकटग्रस्त घोषणा केने मधेश में बरसात भेला बाद किसान के राहत मिलल अछि। पिछला 24 घंटा में मधेश के एकटा केंद्र में भारी बरसात मापन भेल अछि तऽ विभिन्न 5टा केंद्र में भारी बरसात मापन भेल अछि। जल तथा मौसम विज्ञान विभाग के अनुसार पिछला 24 घंटा में सबसँ बेसी बरसात सिरहा के सिराह हाइड्रो केंद्र में मापन भेल अछि। वएह केंद्र में 101.6 मिलीमीटर बरसात मापन भेल अछि। सिरहा के लहान केंद्र में 77.2, गोल बाजार के केंद्र में 52.8 मिलीमीटर बरसात भेल अछि। तहिना सप्तरी मरमझिया केंद्र में 53, रोपनी बाजार केंद्र में 82, कल्याणपुर में 49.4, धनुषा के हरदीनाथ में 47, तुलसी केंद्र में 47.8, मोहतरी के गौशाला में 58, सरलाही के परवानीपुर में 48.4 मिलीमीटर बरसात भेल जनाओल गेल अछि। विभाग के अनुसार बीतल 24 घंटा में सबसँ बेसी उदयपुर के गायघाट में 132 मिलीमीटर वर्षा मापन भेल अछि। झापा के अनरमनी बीरता में 125, दमक में 112.8 मिलीमीटर बरसात भेल अछि। शुक्रदिन राति में सेहो मधेश में भारी बरसात भेल छल। मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आई बेरिया में आ राति में सेहो मधेश के किछु स्थान में भारी बरसात के संभावना रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक समाचार। रवि दिन बाजार में सोन चांदी के मोल बढ़ल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई तेजाबी सोन 3400 रुपया से बढ़कर प्रति तोला 1,96,500 में किन बेच भेल अछि। तहिना आई चांदी के मोल सेहो 15 रुपया से बढ़कर प्रति तोला 2250 रुपया में किन बेच भऽ रहल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जनौलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय प्रसंग। उत्तर प्रदेश के गोंडा जिला में तीर्थयात्री चढ़ल जीप दुर्घटना भेल अछि। दुर्घटना में पड़ि कऽ 11 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि तऽ आओर 4 गोटे घायल भेल बताओल गेल अछि। 15 गोटे सवार तीर्थयात्री चढ़ल जीप रवि दिन इटियाथोक स्थित बेलवा पुल के लग में रहल नहर में गिरल छल। इटियाथोक प्रहरी के अनुसार दुर्घटना में पड़ल तीर्थयात्री सब मोतीगंज सिहा गाम सँ पृथ्वीनाथ जलाभिषेक के लेल जा रहल छल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी घटना प्रति दुख व्यक्त करैत मृतक के परिवार के 2 लाख आ घायल के 50,000 देबाक घोषणा केने छथि। तहिना मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सेहो मृतक के परिवार के 5 लाख उपलब्ध करेबाक आ घायल सबके उचित इलाज के लेल व्यवस्था करऽ निर्देशन देने छथि। व्यस्ता टुडे समाचार एखन के लेल एतबे। पुनः सब दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। ताधरि के लेल देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।